कहना था डॉक्टर एला तऽ अयली कतऽ गेला बौआ हौ डॉक्टर बौआ के है हम छी कथी भेल काकी आ, कतऽ गेलै बौआ अठी बौआ कतऽ गेलै नहीं है घरे 4-5 दिन से दौड़ बढ़ा करे है फटला हा पुतोह के बौआ हो वाला है तो तो ही जाय है सुइया तुइया ओकरा उहे लगबै है ने हाँ आ देखियो हम कहने छलियै हमरा घरे अइहा बौआ नहि अलैया दर्द करै है बुझलियै ए गर्मी। अबिते होतै आब कते देर भऽ गेलै गेला बाप रे बा रौदा छलियै दम नहि धरल दै छलै खाली डिरियाइ छलैया कहलियै रुक हम अबै छी कुर्सी दै छी बैसाला कनिका जे है से फोन तोन करह कनिका औतै ये काकी अबिते होतै 2-3 घंटा भऽ गेलै गेला लू ना बैसू ना कोनो बात नहि बैठब कथी रुको कनिया आउ के रुक सब चीज कोनो बात नहीं है अबिते होतै कनिका फोन कऽ दह ये काकी हमर घर वाला कहने है बीमार आदमी सबके बैसाबा लागी नहीं ठीक बात है व्यवहार सबसे बड़का होइ है हाँ। जते क्लिनिक पर ने भीड़ रहे तै से बेसी तोरा घर पर भीड़ रहे ये बात बुझा ना 3-4 गांव के लोग अभी अइल हे केना छै बौआ ठीक है काकी हाँ केने अइले? देखी ना तोरा कहने छलु आइ भोर में या वाला नहीं अइले है देखै छी ओकरा दर्द करे कथी भेलै कह ने कथी भेल हँ कह उठ ये my बड़ पेट में दुखाई है पेट नहीं ठीक हुई है पेट में दुखाई है मतलब दर्द करे दर्द करी हाँ। बुझि गेली चेक करऽ पड़तै गैस होते बनि गेल एक दिन हमरा नहीं दुखाइ छलै ए ई तो अपने बड़का डॉक्टर बन अच्छा जाए। ठीक है कनिया है कनिका ल जा कनि चेक करती आओ चलू चलू घर में चलू आओ एने आओ बस काकी आइए तू हाँ ठीक है कनिका कनिया के पठा देना अकेले तम कौआ काठी भऽ जाए हाँ बैसू कनिया अच्छा कुछो नहीं होते हे ई सुनो माल ना। के चक्कर में आइ ए भाई जेना ई देखनी ही न है काकी अकेले वही बैसल है के इहे जाइए होते जाइ छियै काकी एमे हाथ पोसत तो कलकतिया वाली हे कनिया कनिया वही दुनू घर द्वार छोड़ी कतौ उड़ मारे हे कोनो था पता नहीं कलकतिया वाली कलकतिया वाली हे कलकतिया वाली केकरा हल्ला करै छी का की कहिए कनिया ने हमर मौगी है ने कनिया है दुनू कोई घर में कतऽ गेलै तेल था पता है कतऽ जैतै कनिया के कहाँ पेट दुखाइ छलैया तऽ अथी डॉक्टर लग लऽ के गेल हम की जाने गेलियै कनिया कनिया के कते मन खराब होइ से था पता नहीं चले घर में बैसा के खिबै छी नहि सुख पर आदमी के मन खराब होइ हो बात करै छी काकी हाँ। एहिमे दवाई राखि देलहुँ हँ अच्छा। आ कनिया के सब चीज समझा देलहुँ हाँ देखी एकरा तेल मसाला सब कहीं कम खैला हाँ सुना गौर से सुना हाँ बुकनी सब कहीं कम खैला हाँ। जते सादा सदी खते उसैन पुसैन के ओते नीक रहते आ एकटा बात ध्यान रख सुन अचार से की साफ साफ दूर रहला अचार जे खतो खट्टा खतो ना हाँ। त ई दवाई एकोटा काम नहीं करत सुनला सुनला अचार एको रत्ती नहीं खाए के है नहीं तो बेर बेर देखे चा दुख भ जाए है ठीक है बौआ लख लखनी जाए छी आ पानी बेसी पिए कहाँ कहलिए हाँ हाँ से वो कह वाला बात है पानी बेसी पीबै कते लीटर पीते बेटा रा भरि दिन में 4-5 लीटर 5 लीटर हमरा तऽ 8 लीटर कहने छलै हाँ पी छी की? ओते नहीं पीते सूरा है ई। चलो चल ले बौआ रो है अखने दवा नहीं हाँ यो कहिए कोई बात नहीं हाँ। एक जगह के आदमी छे 2 महीना बेटा पठाइ तऽ देबो की कहै छै कथी भेल दीदी केना एना मुँह लटका कऽ बैसल छियै की कहू कनिया कते दिन से मन खराब है गेलियै डॉक्टर लग सब कुछ बढ़ा देलकी कथी खइए कथी सब बढ़ा देलक ग ई करैला नहीं खाओ बीपी बलू घटि जायत हाँ चीनी नहीं खाओ तेल नहीं खाओ मसाला नहीं खाओ दूध नहीं खाओ कथी खा के जीबै आइयै जब जिंदा छै तब तक खेबे करबै कुछो होबो आ दवाइ खाइ छी से हमरा सबके देखियौ तऽ कते खा के दनदनाइ छी हृष्ट पुष्ट रहब ओहने कहिए डॉक्टर सब से तऽ तू ठीके कहै छौ लेकिन डर होइए जब तक जी आदमी तबे ने खाइ है आ जब खैबे ने करब तऽ जी का कोन फायदा दुख तऽ हमरे देहमे है तऽ बारह तऽ पड़तै अहाँके टेंशन हबऽ जे है से ओते टेंशन नहि लू बुझलियै हमरो छलै मन खराब गेल छलियै डॉक्टर लग अते दवाइ देलकै कहलक ई नहि खाउ ओ नहि खाउ हम नहि केकरो बात सुनली चोरा चोरा कऽ खा लिअ देखियौ ठीक छी अखन लोक न दीदी रोगसँ नहि मरी शोकसँ मरी डॉक्टर सब ओहने कहैत रही हे देखा कऽ नहि होइ ने तऽ चोरा कऽ खाउ लेकिन खाउ केना नहीं खेते खेते तब ना जीते ठीके कहै छौ कनिया चोराइए के खा ले हाँ तो कथी है खेबे नहीं तो देह में ताकते नहीं आयत आ ताकत नहीं आयत तो मरबे करब कथी होती हो बुढ़िया की जाने के लिए बाटी होते टांग तोड़ देबे आई चल चल जा आबि गेली कतऽ गेलियै ये कैला हुरकै छियै देखै छै कनिया दर्द छरपटाइ छलैया तोर से छटपटाइ छलै तोरा कथी होया तऽ खाली महीने महीने मन खराब होया पेट दुखाई तऽ कथी करी हम डॉक्टर कहलकै या कथी कथी? ई गर्मी है ना गर्मी से कथी से ने कथी से लोग के आइ काल्हि जे पेट में दर्द माथा दुखी हाँ। मौसम जे चेंज होइ है ना हाँ। ठंडा से गर्मी गर्मी से ठंडा तऽ एना एना भऽ जाइ सुलबाइ हाँ। तऽ एकरा तऽ कहलकै या मशीन लगा कऽ एना एना कऽ कऽ चेक केलकै या हाँ। आ तब कहलकै या जे मसाला सब कम खाइ लए तेल म कम खाइ के लागी हाँ। आ बेसी के अचार में भीरन दिया अचार जे खतै तऽ ई दवाई और है ना ई दवाई बाहर के मन तऽ करै छौ एके लाठी मार के कपारे फोड़ दै छी कैला ये तोरा वएह दिन में कहलियो अचार नहीं बनबै ला तऽ तू जबरदस्ती बना के आ घर में धली खाइ छी तो चोरा के ने नहीं माय नहीं खाइ ए नहीं खाइ छी सही बात कहै छी अचार जे खेला तऽ अपने जान से जेबा बुझलक हाँ दवाइए ने काम करते कैला हम ओते ओते ढौआ भूख हम बिक भूखब गम नहीं खैबी जा बढ़िया जा से दवाई घर में जा खइहे। आराम से दियो बुढ़वा है तो तमसाइ रे खाइ ला दियो खेलिए या के देतै खाइ ला हम अपने से जाओ हाथ झाड़ के बैला फरको जाय कान काटि ली केना हम अपने से काटि खाओ मर्दबा भऽ गेल मोछ टेढ़ा ला हम कल पर से अबै बात छी करैया ठीक है जा से मम्मी से कर ये कलकतिया वाली काकी एनी में आया ना कथी कहै छ कनिया आ ये काकी हाँ कनिया के जे डॉक्टर लग लऽ के गेल छलियै तऽ कथी कहलक यहाँ ठीबा कथू नहीं है डॉक्टर कहलकै कथी जे बलू अखनी जे जे मसाला मसुली खाइ है ना हाँ, हाँ। तेल कोर आ खट्टा ई सब नहीं खाइ ला कहलकै हँ जे ओ जे खाइ है ताहिसँ पेटमे ताव मारे ओहि पर गर्मी होइ है। हाँ ये का दवाइ एते देलकै या कनिया दवाइ में बिलटि जायब की कहै छै हमर बेटा तऽ कमाइते कमाइते छाती फटि ये काकी कनिया के कहियो ना परहेज करला तब ना दवाई काम नहि करतै बुढ़बो डटलकै हमहूँ डटलियै आ ओतबे नहि बेटाके फोन कऽ कऽ ओकरो से बात कऽ गेली आब नहि खाइ है पिए बाप रे हाँ। जहिया से बियाह करा के अइले हाँ। हो तहिया से कनिया के तऽ खाली मोने खराब आ होइए की जान गेलै आइ काल्हि के मौगी यार ये अपना बेटा के इलाज करा कऽ पढ़ा लिखा कऽ बढ़िआँ से राखत आ बेटी के रंग बिरंग के बीमारी रहत आ सेबने रहत जे जै साँइ घर जेतै से साँइ के घर बुझतै तहिना अबिते देरी रंग बिरंग के बीमारी उखड़ि गेलै हम ओही तरह छी बेते पड़ल छी सुकुमार हाँ। भी नहीं आजकल के कनिया तै पा काकी ये कलकतिया वाली काकी नहीं माय घरे कतऽ गेलै या ओन्हिए महा गेलियै कतऽ ने हम कान सुखल सुखल लगैया कथी भेल ओइ कथी कहै छी कथी कहू हम अहाँके कथी भेल कहू ना हे डॉक्टर लग गेल रही नहीं हाँ तो कहलक अचार नहीं खाए लगे हमरा एते खाए के मन करे हमसे मोने नहीं लगी हब वह डॉक्टर सबके बात कहाँ जेती करला खाओ ना आ ये खैते पीते नहीं तो केना सकती लोग काम में आए हमर माई बाबू देखलक ये से डांटती तब तो वह तो कहै छी देखा के नहीं खाओ चोरा के खाओ ना जे मन करती से केना आइ बैसू हम अबै छी। डॉक्टर सर अधुआ सब ये नहीं कहै ई नहीं खाओ तो वो नहीं बैसू खाओ ने गे ये माय गे हमरा घरे एक डिब्बा छलै लेकिन सठि गेलै लुई खैबै दियौ ना तनी खाए ये बड मजा लगे है अही बगैर हम तरसे छलिए या गई दैया गई दैया गई देखी त बुढ़िया कहै छलैया डॉक्टर कहलक अचार खाही ला नहि आ ये निमाई दुनू भिड़ल है डिब्बा में अचार के डिब्बा में ये हूँ हमर नहीं आत्मा कया जरा देन छल हमर सासु मिलकर देखी त सबसँ बड़का दुश्मन तऽ ई है कलकतिया वाली के देखता यह नशा केना खीबै है कनिया के अचार हम ओने छोड़ि देबै जाके जाइ छी कहि दिअ लागे हम कलकतिया वाली काकी के हैं केना रहै छी कहू ने अभी ठीक छी दीदी की कहू तते मन खराब छल भऽ गेल बाजलो नहि होइ छल ओहिना भऽ जाइए हमरो कनियाके एहने मन खराब बाप रे बा धन्यवाद दै छै अठीबा डॉक्टरके ओ जहिना कहलकै तहिना अखनी आराम है नहि तऽ हॉस्पिटल जे गेल रही की कहू बड़ दिन खराब बड़ दिन खराब भरो दिन अंजल तक नहि भेल भागल भागल हे हॉस्पिटल में भात रोटी सब कतैया कतैया गई हवा बहै बिहार बहै आ ओहिना भात दालि में पड़ैया आ लोक सब गाँव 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 खेने जाय। हमरो बहिन लऽ कऽ आयल रहै। आयल हमरा रहै? तऽ नहि मन माने, हॉस्पिटल में केना महकैत रहै छै। हाँ हाँ हाँ। आब की करू, तैयो एते खैली के नहीं घोटाय लोक के अन्न पानि घोटेबे नहीं काल्हि, लेकिन दुखिए कलकतिया लोक वाली जाय। काकी। हाँ कनिया। आई आई यहाँ अइला आबि के गुदी मार के बैठल छियै आ घर पुतौआ तऽ अहाँके कांड करैया। कथी है? आइ यै, अहाँ तऽ केना कहने रहियै हमरा से मन खराब भेल है तऽ अथी बा डॉक्टर कहने है खट्टा नहीं खाय, अचार नहीं खाय, कहने। करू सामान नहीं खाय। कहने रहे। आ एखन जइयौ ने घरे वन साहब ने हाँ। से दुनू मिल के एकटा डिब्बा लेने है अचार के, दुनू खाय गुब गुब के। क्या my क्या my? हाँ। देखियो तो ये अंशा के चीज होबा चाहिए। हंसा कनिया हमरो लायल रहे, हमरा मन खराब रहे तो हमरा कहे दीदी डॉक्टर झूठे के परब चाहे सब चीज खाओ बन। देखै छी? देखली? जाइ छै धोछिना के 10 गदैया के हम गारि पढ़बै। हाँ। हाँ, बिगाड़ केना के खा धऽ जा देलक। देखी त। यार बता। की हानि गे? ओकरा बात ने नहीं पड़ब, देखियो ना यार। गे my, गे my, गे हमने मुंह बारने रही त मर जैती। आरो खैबी यार? नहीं आब नहीं खाब, दांत को तो भगल रहत, एकटा खा लू ना, अहीं खाओ। बड मजा जे रुकू ना, हमरा खाय दू ना पहिने। गे धोछी लबरी कहे क्या गए? जाइ छी। चुड़ैल कैला तो ओकरा खियाबै छी गाय अचार? कथी? अचार कैला खियाबै छी? कथी छोटका बच्चा है ओकरा मुंह के गेलै हम खिबला कि अपने खेलकै ये? हाँ गए केहन छै से हम नहि जानै छियै। केहन तारा छियै? मौला वाली के कहली बालू खाओ जते खाए तते नीक रहतै। हाँ त कथी? जने कल हमरा हमरा घर देख से छै कुछो होय है। हाँ कुछो न होय, तोहर देह पाथर के प्लास्टिक वाली, सबसे बड़का प्लास्टिक डॉक्टर वाली। बनि जाइ छियै अहीं। देखियो तो देखा है, देखा पूरे डिब्बा के अचार सठा देलकै। देखा देखै छ खाइके मन करै। बुढ़बा हमरा 10 ढाकी मारतै कैला जे तो अचार बनैले कैला। दिमाग नहीं है। देख, ओते दवाई जे करे हमर बेटा कमाइया, आँय पूरे कमा कमा के ढौआ डॉक्टर ल बोझैया ओही चलते गाय निर्लज्जिया। एकेटा खैली कनि के। उड़ा देबौ गर्दन, हम उड़ा देबौ। पचर जहर- खसौ धऽ कऽ। जहर कनिका होई कि बेसी होई है? केला खलिया अचार? दवाई खाइ छी, अचार खाइ छी। ए, अहाँ बेसी वक्ता बनब छी, भगले कि नहीं हमरा घरे से? खैते गई छी। कैला भक्त के धर धर उतर। मोर मोर ई यहाँ अपना घरे ल जाओ कन्या चाहिए हमरा मर मेहमान के जरूरत है मांगब जाओ। मारब खाइ दीवा ला, नहीं, जा। मारू एकरा। कोनो कोनो जरूरत नहीं है भैया कथी के बेटी जा घर जा। दवाई खाई है किलो के किलो कथी कहू 10,000 के दवाई लागल है जे नहीं धोसिया ही ओकरा ए हमरा गाय ने पर सक गाय केना पड़तौ गाय? केना कथी पड़तौ? आई कैला? तो समझाब नहीं नीक बात समझेबे त खराब कैला तो कहबी। कथी हम कैलिया? चुपे चापे निकल, ई कनिया ल जाओ हमरा घर में काल है चोरा के खा ले। ये कह कि ई दवाई के डिब्बा के ल जैतै? आए मोर के हबा हमरो बुढ़बा खा लेतै। रख लू अहाँ। माया लगैया कथी कर जाइ छै नैहरा पठा दै छै कमती में माइयो त खाइत आ घर में रहता धोचिया ही खा खा के बोथी भ जाए। घर में रह चुपे चापे जाइ छै हम नैहरे धऽ अबै छी, घरे न रहिया। देखी अनुसाई आबि कऽ हमरा अचार खिबा देलक आ माय सब अचार लऽ जाकऽ नैहरा धैली। आब बुढ़बा अयतै तऽ हमरा बड्ड गरियेतै। ए भाई, ए, ई पूरी पर कथी लऽ कऽ जाइ छी? अचार है। तोरा तार अपन बहिनी में कहले रहियो नहीं अचार बना नहीं बना ते तू जबरदस्ती बनेलही। ये अचार बनेले हम के जान गेलै बेमारी भऽ जेतै कनिया के। खेलो खेलकुआ? हाँ खाइ छलैया। आब ई लऽ जाकऽ नैहरा दऽ अबै छी। नैहरा? जाइ छियै धऽ आबऽ ला भतीजा सब खेत। अचार खेलके अभी तऽ आब दवाई कोन सेट करतै? तऽ से यहाँ कहबै ने हमरा कैला मारै छी। अच्छा ठीक है, हम जाइ छियै घरे कनियो के हम बात कहै छियै। जाउ कहियो। आ चुपचाप आइ दिन से जा अचार एकोटा घर में देखलियो ने तो साहब टांग तोड़बो तोड़ी। एतबे अचार रहिए गेलै। चुप। भने भने बुढ़बा तुरते लोक मनुख के मुंह से कहै है जानवर के जनमल भऽ गेलै हमर पुतौआ। जाइ छी हम धऽ कऽ दोबारा हम कहियो ने बनेबै यहाँ अचार आ पचार।